किया ने गेलियै कतऽ कतऽ घुमैत रहैए भरि दिन भरि दिन घुमनी बेमारी धऽ लैए एकरा सबके घरे रहके तऽ टाइमे टाइमे नहि एकरा पास बज्जर वाला सब माय माय रे ए मोखी जा हवा कतऽ कतऽ भरि दिन घुमैत रहै छै दुनू प्राणी रे हुआं नहीं गेल छलियै घूमऽ कैला ओना बजै छै माय गए हँ तू जो वनी घूम बहु जाओ यनी घूम कतऽ गेलियै वनी घूमऽ गेलो हमरे भोरे भोरे नहैल कऽ पूजा पाठ कैल कऽ आ तब गेलो वनी कतऽ गेलो कतऽ गेलो हम केना गेलियौ गई पूजा पाठ यही लागी करै है जे देखबे करै छी कोखिमे धिया पुता नहि बियाह कैला 5-6 साल भऽ गेल लेकिन धिया पुता नहि होइया तोरा तऽ मन है हौ कथी कहियौ जे धिया पुता डमरू के नहि हुए घर वाली के घोड़ी घाटी हो मन में तो धिया पुता केना को होता ए धिया पुता लोक भगवान हुआ ने दो दिया धिया पुता सबके तो केना दै है मन साफ कर पड़ी साफ करऽ पड़ी कतऽ गेलियै कोनी हवा निकल जो ना जेबे करब की तोर हल रही हमरा कथी दिमाग खराब रहै छै कोरे बजर वाला रे गोली गोली छे रे हाँ कथी भेलो या त या बौआ गर्मी लगी दाई बैठी जा देखी एगो बात कहै छियौ कथी तू जे यहाँ छीही आ तोहर भाय भौजाइ जे तो हमरा ऊपर आबि दिअ झगड़ा कर तब हम की करबै से कह कथी कही दाई बुझबे करै छी ने हमर माय हमर बाबू हमरा छोड़ि के तऽ ऊपरे चलि गेल हमर भाय भौजाइ हमरा देखऽ नहि चाहैए हम जाइत रही मोरा तऽ हमरा डबरू भैया कहलक चल तू हमरा घर नहि जा नहि कान नहि कान नहि कान नहि कान कोनो बात नहि की कहियो दाइ हम मरऽ जाइत रहियै तऽ डमरू काका से देखलक नहि तब हमरा लग एलो हमर माय बाप मरतै भक नहि काना पता नहि काना हमर भाइयो भौजाइ सब हमरा माय बाप के गाड़ी पर अरे बाजार खसुआ टाटी वाला मरकी वाला हेजा वाला आय कथी गुदुर गुदुर आ फुसुर फुसुर होए आये कथी हमरा देवर का कान भरे छी अहाँ आ तू लोग ला हमर बुराई कर के उखाई कर के तोरा मन भरे है आय लोग जे हमरा बेइज्जती करे त तोरा बढ़िया लगी है हैं? कते वकियै ने छा हैं तोरा जिका बाजे वाला कोई होय कि नहीं गांव में अहाँ के छी जे देवर भौजाई के बीच में बाजा वाला आय कोई पूछा ना कोई पूछ लगत जा हे कैला ओते तेवर देखबै छ हैं बजर खसुआ के एगो बच्चा के ई सब मारि के धऽ देतै बाप रे बाप अहाँ के बड़ फिकिर होइया हम तऽ कहै छी कथी अहाँ के बेटा तऽ ओहिने बाज यऽ तऽ एना करू ने हमरा देवर के अपना बेटा के गोद में धऽ दिअ राखि लियौ पोता बना के देख कनिया सिखा बुद्धि करे हब हमरा देवर के भड़काबै है गुदुर गुदुर फुसुर फुसुर कोनो भरक भरक वाला काम नहीं करै छी तऽ काहे रखना चाहिए कथी सिखबै छियै उनटे तऽ अहाँके नीक एकरा बात सिखा हे कुछो नहीं सिखबै छै बाजर खसुआ के तऽ कहै हमरा ने। बेटा के बात करे तऽ दिव्या चलै छै बुझल की आँय? तऽ अहाँ दोसर के देवर के कान भरबै भड़केबै हमरा सबके घर फरेबै अपना आप में लड़ाई झगड़ा करेबै ई तो नंगटिनी है नगर नटिनी एकरा अहाँ जेना बड़ भला आदमी छी दूध का धूरल छी नहीं नहीं अहीं कहू हमर देवर के जिंदगी भर के भार अहाँ उठाबा सकबै तऽ अहीं ला छोड़ि दै छी हाँ उठा लेबै भार उठा लहे कहा दून बेटी के जे घर वाला छोड़ देने हो त एकटा बेटी के त राखे नहीं सकै छी घर त बसाबे नहीं सकै छी आ हमर देवर के भार उठा लेतै चल एहिजा से चल बजर खसुआ के केहन है ढकर भी मौगी हैं हमरा बेटा के बारे में केहन बात कलक हमरा बेटी के बारे में केहन बात कलक मन तो करिया सीधा चीर दू लेकिन के करू गुह पर के जाओ ढेपा फेंक बजर खसुआ के एकरा जे हम जीतब लड़ हमें आगे कथी है होमवर्क बनेने छी तो हाँ बनेने छी कैला आ तू नहि बनेलियै से नहीं ये मारे रे ये कहबे केला नहीं बनेली हुमा के आय नहीं छली मन नहीं चलो मन स्कूल में जाके मार खाइए टिक टक देखे टिक टक देखे टिक टक हो भैया कैला हमर दिमाग खराब करे छै एक त ते रौदा है चला ने जल्दी डिप्रेशन में नहीं पठावा ने हमरा के गो बहिन छै तै पर एते दुलार क के छोड़ दै छियो ओना हम तन कह दै छियो ई दुश्मन है हो भैया कथी भेला हे ऊंचा पुतरा नहीं हा वही लगिन काल खुमा छड़ा से छड़ा सब छलै या जिस कल के या छोरा सब जिस कल को हाँ ताहि दुआरे ने तोरा ल जाइ छियो कोन सार के अते हिम्मत भऽ गेल हमर बहिन के जिसके लगा चल त खानी छोड़ा छो आदि हां उ छौरा उ सार जिसकल को उ खाली नजर पर पड़ो सार के सीधा कटबै फार चीर वाला मार मारबे चल अभी तोरा स्कूल जाए छोड़ पहिने चल ले ले चल ओकरा हम देख देबे ले बहन कथी कहलियो हाँ। चल जो आप कहीं के दूर स्कूल में हम कथी करब जाओ कहीं ए दूर आरो तक नहीं चलता जो जो टांग दुखाए लागे रौदा दै छै बहुते चल जो टांग इधर छो इतना टाटा जो ना तू इधर टांग छो इतना टाटा कथी यो छोरी लेकिन कथी करी एके गो बहिन अब तोर आब तो छोड़ छाड़ दे रौदा ए ई कथी है कथी कहै छी कथी अहाँ बड़ चिकन छी अहाँके नाम कथी हब पोठिया पोठिया हाँ बड़ बढ़िया नाम हब हाँ। कथी कहै छी कथी चलू ने ओहि साइड ने ओहि साइड में कथी करत है हम अहाँ चलू ने ओहि साइड में पहिले ए हे बाबा कोनो आदमी नहीं रहो कोई साइड में जाए लागी है देखी बड़ाइ करै छी तऽ कहै कोन आदमी चलू ने बतियाए बिनु कोइ बतिए भाई हाँ तो चलो आप केहन बतियाए बतियाए चलू ना। तू दोसर आदमी ला केले नहीं तो हमरा से बुरा कोई इंसान तोरा नहीं भेटतो याद रख ली है ई बिजली है केकरो छोड़े वाला नहीं ते भाभी चलू दीदी से है चेता देली आब माय रे कतऽ छै हमरा ना चलना हमरा ना मम्मी कहलियै कैला कहलियै कात में आबऽ के लागी कथी भेल अहाँके अहाँके कैला कहली हम कात नहि आब हाँ अहाँ ढनमन ढनमन चलै छली ने हाँ तऽ बड़ बढ़िआँ लगै छलियै तऽ हमरा मनमे कहलक एगो मन से अहाँसँ प्यार कऽ लीती प्यार प्यार है है उ प्यार उर हम अभी तक लिए बचपने से अभी तक लिए हम करबे नहीं कैलिए आप प्यार करब हम हाँ, हम उ प्यार उर नहीं करब हम तऽ नहि कैली तऽ हमरासँ कलू ने प्यार कथी जबरदस्ती की भऽ गेलै रौ तोरी के जबरदस्ती कहीं प्यार करे लागी के ना आदमी नी मनो मिल के चाही बुझली प्यार करे के लागी तऽ हमरामे कथीके कमी है यौ अहाँ में तो ओना कोनो कमी तऽ नहीं बुझायल आब अहाँ कहै छी तऽ हम अहाँ से प्यार कऽ लेब तऽ प्यार कऽ लेबै ने हाँ। तऽ सूट साड़ी सब बढ़िआँ बढ़िआँ कीन दिअ पड़त हमरा नहीं कोनो बात हम अहाँके सब कुछ कीन देब सूट साड़ी लिपस्टिक पाउडर जेहन जेहन क्रीम कहब ने ओहन ओहन हम अहाँके कीन देब बुझलियै हमरा एहन लड़का चाही था अहाँ पर बढ़िआँ लगै छी ओ तऽ बचपने से हैंडसम छियै की ओहि लागी अहाँ मायके होते नहीं कोनो बात हम अहाँके सब कुछ कीन देब के दया गे कतऽ से चलि ये हाँ हम जाइ छी हमरा पास टाइम नहीं है बुझलियै हम आन दिन भेटब है कथी बेला कैलाश चलि गेली अहाँ देखी तऽ पूरे बातो नहीं कल के भाग गेली अरे हाँ भैया अरे के छलै चिन्हल आदमी बुझाइया हाँ कद के एका से हम प्यार प्यार करै छियै बजर खसुआ कहीं के प्यार करै छै चिन्हलिही पहिने उ छौरे छलै है छौरी है तऽ रे ओइ टोल पर के छलै अधैया बधैया गबै है एना एना गीत उत गा कऽ आँय? सही में तऽ हमरो छलै ओइ भेटल पुछलियै रे कतऽ कतऽ है तऽ कहै छलै नहि देखलियै बोले भौजी के देखी तऽ केना हमरा थैक लेलक कद के हम छौरी छियै आइ छौरा ने नहि देख छी गधा टा के भऽ गेलै दिमाग एको रत्ती नहि सब छौरा के जाल में फंसा ले है आ पैसा तनलक केओ कहलक लिपस्टिक कीन दिअ केकरो कहलक साड़ी कीन दिअ हो भैया हो हमरो ये बैठल छली तऽ कहै छली नुआ कीन दे ब्लाउज कीन दे साया कीन दे ई लिपस्टिक सब पाउडर सब कीन दे लागी आ तू तऽ टाइम पर चलि एला टाइम पर देख लेला ओना आइ हमहूँ फँसि जीती भैया बज्जर गिरौ धऽ कऽ कहलियै झबरी के देखलियै तकै छी रौ कतऽ ने कतऽ चलि गेल है ओना तऽ नहि देखलियो देखो ने एनी गेल हो तऽ कतौ चोरी उरी में देखै छियै ओ अंडा भऽ हो तऽ नहि जाइ देखी तऽ ई सार केना हमरा जाल में फंसबी छला आँय कहै छलै लव कर लव एकरा जोरे लव करती हो बाबू हो बाबू बढ़िया भेलै से दमरू भैया हमरा टाइम पर कहि देलकै झबरी आइ गए नहीं झबरी नहीं एला झबरी हाँ कहाँ अइले हुआ गेल हो तखन से गेले हो भैया गए गए घे चौरी चाचर घर दुआर टोल पड़ोस में सब घरे चेक करी नहीं के किया नहि गेली कतऽ चलि गेलै गे दैया रे बेटा रे कतऽ चलि गेलौ तऽ गे किया नहि गेली हे रातिमे ने सुतल छलियै तऽ झबरी कहै छलै जे लोक सब हमरा ताना मारैया लोक बझनिया कहैया लोक रोड पर नहि चलऽ दैया जे मन होइया हमरा फांसी लागि कऽ मरि जाउ पोखरिमे कूदि कऽ मरि जाउ नदीमे जा कऽ डूबि जाउ से कहै छलै हमरा तऽ एक तेरह तरह कन की ना गई कथी करू रे कतऽ बेटा। गेलै रे हमर मन घबराइया केहन बात बतै छियै चल तऽ देखी चल देखी बाहर हमरा मन घबराइया के देख दैया कथी कहियो हमरा अपने टेंशन है गई माय गई तो वो नदी में जाओ बुझले हम जाइ छी ओहि पोखरी में चल तऽ तो नदी में जाओ हम पोखरी में जाइ छी गई आइ लिपस्टिक किनेबै साड़ी किनेबै सूट किनेबै टिकुली किनेबै सब चीज किनेबै लेकिन एक बाजी फोन कऽ लै छी जा बजर खसुआ के कथी बजे कंपनियों वाला ला फोन लागि जाइए जा व्यस्त बतबै है यार कथी भेलै कि नंबर ब्लॉक कऽ देलकै जा ओहि दिना डमरू देख लेलकै हमरा बुझाइ उहे तऽ ने कहि देलकै यऽ कथी करू बदर खसो धऽ कऽ कहि रुक जा न अबै है रुक एकरे कहै छियै दीवाना मैं तेरा दीवाना दीवाना।